कथी करै छियै यौ ने एना माथा आबै छियै ए यहीँ के तऽ पोखरि लग छियै ओहि कोन पर एतै एतै ठीके छै कोइ बात नहि आबै छी यौ ने बड़ी कालसँ बैठल छी की असगरे नहि नीक लगै आबै छियै फोन पर फोन करिते रहे तऽ मन पित लहरा दै सब गए कथी का धरफड़ छी कतऽ चलि गेलही उड़ि गेलही तू जबै ने पोखरि पर देखल सेटा माछ मारि लेलकै पोखरि पता हम अपनो से जाके हल्ला फसाद उठा तोरा दै बता छियै नहि तऽ कुत्ता भागि नहि जाइ छौ। छै। बकरी कहा ना खेत में मुलका गेल छै तऽ हट ने बकरिए तऽ देखै जाइ छै बकरी देखै लए जो हाँ, आ चटपट कऽ के ई पोखरि आ झाखरि के ना फुरै छै दिमाग देख जखन तखन कोनो काम करै छै एको रत्ती नीक नहि नहि लगै तऽ छै। हम नहि करै छी तऽ आओर दोसर बेटी करि दे आ मुँह कते टा बाबै छै चलि एतऽ आबि कऽ बैसल छियै यौ ने यौ ने सफा जगह में बैसे कतऽ आबि कऽ बाबू बैस जाइ छी अहाँ यौ कैले बैठू साँप कीड़ा नहि हेतै एहिमे हे, हम कतौ नहि बैसबै देखियौ साँप कीड़ा भर भला आदमीके धरै छै बुझलियै ई लव अहाँ करै कहने छलियै हम घुमै लए जेबै तऽ कैले नहि ने गेली घुमै लए जेबै चलि देने छियै हमहूँ देखै छियै ने पूरा फिटिंग फाटिंग भेल छै चश्मा तश्मा लगा के जाइ छै एहने सब पन्नी वाला जैकेट पिन्ह कऽ चलि एलै एहने मे घुमै लए जाय चलू ने आइ दोसर लए लै छियै नया तऽ चलू ने यहाँ यहाँके जे पसन्द पड़तै सएह लए लेबै बैठू ने तब जेबै हम बुझि गेलियै अहाँ आइ नहि जेबै यौ जेबै नहि भेलै एखनी टाइम आ रिसियाल छै कथी किछो कहलक तऽ ऋषि आयल ने रे अंगना में जखन तखन बाबू झगड़े करे रहे कतौ जाइ छी तऽ बिलाइ जकाँ रास्ता काटऽ लगे कम कतनो हम बच्चा थोड़े छी यार हम जवान भऽ गेलियै हमरा रोके टोके कैल है अंगना में इएह खाय ने बात हम तऽ कहै लए चाहै छी अहाँ अपना पापाके कहियौन बाबूके कहियौन बाबू आब हम धिया पुता नहि छियै जवान भए गेलियै घुमि सकै कहियो छियै मन पीत जरतै ने तऽ हम फांसीए लटकि जेबै ने एकटा बेटी छै ने ओ मरि जेबै से नीक एहन रहतै बात नहि अंगना में बाजू बैठू ने कहै छी एहन कोई बात अपना नहीं माने हमरा सब डांटैत रहे हम मानै छी ने अहाँके अपना अपना माने कोई नहीं माने हमरा एहन बात तऽ बेकार बजै छियै फांसी लटे हमर की हेतै से कहू तऽ अपन दोसर गर्लफ्रेंड खोजि लेबै दोसर या खोजबै आ तेसर खोजबै मनमे बैसल छै कहै छै मेरे मन मे बसे है राम तहिना हमरा मनमे बसल छियै यहाँ मन मे मन मे आब बसल रहितै तऽ कहिया कतौ के बियाह कऽ कऽ लऽ कऽ चलि गेल रहिती अपन घरे अखनी हमर यहाँके छै ने जे इंटरेस्ट है चोरा नुका कऽ लव करैमे छै प्यार करैमे छै ओ इंटरेस्ट नहि छै कए लेबै ने बियाह अपनो आरके ओहन हतार नहि छै अखनी कोन उमरे भेलै अपनो आरके नहि बुझलियै नाराज किया रहै छियै नाराज नहि रहू ने यहाँके घरके रिश्ता तामस हमरा अपने एतऽ लए कऽ यौ हम ये देखै छियै ने यहाँ हम ककरा पे रिश्ता में झाड़ू यहाँके हम हर वक्त हँसी खुशी देखै लए चाहै छी आ यहाँ छियै एना कऽ मुँह लटकेने रहबै तऽ हमरा तऽ कहू तऽ दिमाग खराब भए जेतै भऽ ने भए जेतै यहाँ एकदम खुशीमे रहू ने प्लीज एकदम हँसी यहाँ अच्छा हमरा हँसा दै छी हमर रिस लग कहै छै, उठैत रहए पूर्णिमा के चांद से सुंदर अहाँके चेहरा बड़ नीक लगै छै सजनी आँखिके कजरा चल हट जो ना झूठावा कहीं का ए, यहाँ सब बात कहै छियै हमरा यहाँके देखै छियै कुछ कुछ हुअ लगैत रही चलू ने एहिठिना कोइ चलि जेतै चलू ने ओने जाइ छी बैठू पोखरि भार पे अरे अपन राहरि नहि यऽ हाँ। ओहिमे चलू ने बैठै छी चल माछो वाला सबके देखो पोखरि मारि नहि ले हाँ यहाँ साथ साथ रहै छियै ने तऽ दोसरे दुनियामे रहै छियै ठीके कहै छी ना दिलमे बसल छियै कोई देख ने जाए की के कामे बने के परान ये यहाँ बिना है ये यौ ना ए गिरी छिया यहाँ बिना है ये सजनी जिंदगी अछि अधूरा बड़ चार्ज में बैठ बैठ कहब हाँ कहब हम यहाँके प्यारमे एते दीवाना भए गेल छियै कहै छै दिल तो पागल है दिल दीवाना है हाँ दिल तो पागल है दिल दीवाना है पहली पहली बार हंसाता है यही हंसाता है यही यही रुलाता है दिल तो पागल है दिल दीवाना है कते नीक लागै छै कहू तऽ हाँ आँय? भगवान बड़ी फुर्सतसँ बनेलक यहाँके से बात बुझै छियै फुर्सत से बनाने रहती तब मम्मी पापा गए नहीं कहै छै, झगड़ा कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार कितना हसीन चेहरा, हाय हाय, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें है, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। ओ तऽ बने नहि छै। बड्ड मेहनत लगल हेतै बनबै मे। हँ। बड्ड मेहनत लगल। अहूँके हाय छोड़ू ने, हम यहाँ हमर तारीफ करी तऽ हमरा लाज होइत रही। कहाँ राजा भोज आ कहै छै ने कहाँ गंगो तेली। हँ, ओ तऽ हमर तऽ- सहिए कहलियै। हँ। हे लेकिन खाया अहाँ ले आबै छी ने बाबू तऽ हमरा घरके टेंशन नहि रहै, लेकिन घरमे जे रहै छै ने तऽ हमरा पीत लहरैत रहै कि मने फांसी लटक जे फंसरी लटक के ओहिने मरि हे, जाइ। ओना तऽ हेबे करतै, बुढ़वा यहाँके हिलैत रहैया बाबूजी ने। हँ। आ मम्मी तऽ यहाँके तऽ बुझै छै माय बेटीके पेट एक रहै छै, ओ तऽ कोनो बात नहि छै, लेकिन बुढ़वे यहाँके बड़ी खच्चर। हँ, कौ कौ कार कौ अजका कौ बोली में एको रत्ती लसी नहि। एकटा काम करू ने, हँ। अपनो के दुनू गोटे एहन भाँज करू ने, हर बखत संगे में रहिए। हर बखत? जी। तऽ चलू ने मरि जाइ छै दुनू गोटे भगवान हँ, कर। एहन बात नहि करू ने, अखनी कोनो एहन उमर नहि भेल छै हमर यहाँके, बुझलियै? हमर मरे वाला उमर बात भए नहि गेल करू। छै। मरे वाला बात नहि करू, मरतै हमर यहाँके दुश्मन, हम किया मरब? यहाँके बाबूजी बूढ़ छै, बीचमे टांग अड़बैत रहै छै, ओ मरि जेतै एक छान हो जे क्या लेबै। कैले से फेर बाबू तऽ बाबू होइ छै, छोड़ू बात उएह। सैयो निके बेटो निके करिए क्रिया खाब ककरा लए कऽ देखी ना। बापो यहाँके निके हमहूँ निके ने। तऽ अहाँ तनी ओहिनाते नीक छियै। बाप रे बाप, लेकिन हे। हँ। की कहू, यहाँ कुछ कहियौ ने। हे एकटा बात कहू अहाँके? कहू ने। राति खुना अहीँके हम सपनामे देख लिअ। आगो आब दुनू गोड़ा यहाँ बात हम कहिए वाला रही। पुला भमरा पे गेल छलियै, अपना आरके टिकटॉक बनाबैत रहियै। हाँ। तऽ अहाँ जब पिछड़ि गेल छलियै तऽ हमरा भी याद आबि कऽ एते हँसली ने सपनामे, मते पूछू, हँसैत हँसैत कानौ लगलियै। रातिमे हमरा बड्ड सतेलियै यहाँ। कहे? बड्ड सते कथी केलहुँ? तते ने गुदगुदी लगेलियै ने, अगो बाबू, हौसे धौसे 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 हम बेहोश भए गेलियै। उठेलक के बेहोश भए गेली बाबू? पानि के छीटा देलियै हमरा भरि के पाँच देलकै पानि के छींटा? यहाँ सपना मे? हाँ, आ उठेलियै हम, खूब बढ़िआँ से उठलियै। हम कहलियै बाप रे, सब दिना एहिना बेहोश हेतियै, हमरा फुलचोभी उठबैत रहितियै, हम बेहोश होइत जैतियै, उठबैत जैतियै। पागल जो पगलू कहीं का, तू सब पगलू ये छा की। कहू ने किछु किछु, एकटा एकटा कनि एकटा गीत गाबि। हमरा ने गीत गाबल। तितुरी वाला मोटरसाइकिल वाला सब जाइत रहै छै, एक रत्ती ताकैत रहै छै ने, आँखि मार जाम होइ छै। हमरो के देखै छी दोसर दुन जुलुम तरीका। काका, गोर लगै छु। निका कोना गेल छली? अहाँ एकदम दुनू गोड़ा रोद लगबै छी। अखनी भोजन केलिए है, स्नान कए कऽ या कहलिए कनी कला बैठल। उठ ने, कहै छु। आ, कहै छी। तोहर जे छै ओ फूल चोभी। हँ। ओकरा लगनमे बियाहो पंचमीमे कए देती, या नहि भेलै तऽ ओकरा जे छै से कोनो नीक घर बर देख कऽ कए देबी तऽ हेतौ ने? करबै हेबरी भेलै की से? हँ, तोरी के नहि मुँहसँ कहबो तऽ बुझबही कि नहि? कही नहि है काका, की कहबै? हम तऽ सुनबे ने करै छी। माय राखै छै बेटीके। हँ। बुझली ने? हँ। आ बेटाके जुतिसँ बापके जुतिसँ बेटा चलै छै। हँ। तऽ ते से हिसाबसँ बेटी जवान भेलौ तऽ बियाह शादी करऽ पड़तौ ने? हँ, एबरी करबै। हँ तऽ कहिए दही अबरी फागुन तकमे, लेकिन ओहिसँ पहिने ने गड़बड़ भए जाउ। उ छौ आराम खेलन, राम खेलन चिन्ह ने? हँ हँ, चिन्है छियै। कतऽ? मिलन चौक पर। कतऽ छै? राहरि नहि छौ तोरे पोखरि पर? हँ, मारे तऽ देखलही तऽ कुछो ने कहलही। हम की कहबो, हम तऽ दोसर काम से जाइत रहियै, गुनगुन गुनगुन करै छै तऽ ओना माथे गेलियै। कहै छी। देखी ने, ने तोरा विश्वास नहि होइत रहै छै। देखी देखी। देखी की करै छै। देखी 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 देखी। वीडियो बनबै छै, हे देखी टिकटॉक। हैं? दुनू टा करै छै केना केना से देखी ने पहिले ओतऽ सएह वीडियो कए कऽ तोरा हम कहलियै रह बुढ़बा के देखेबै। हँ ने, बढ़िआँ केलही। तकर बाद ला तऽ ओ दे तऽ हमहूँ लाइ छियै, ओतऽ देखेबै एक बेर आ फेर देख दए दिअ सकता। मोबाइल। दए दे। तोरे रहै रे मुझे तोरे रहै। हमरा तऽ कहलकै खेत जाइ छियौ बकरी पठरी देखी देखै लए। अखनी देखी ने की करै छौ। गौ तोरे रहै रे। चल। चल तू चल, देख लिअ ने, देख लिअ ने तू, जो ने जो ने। अहाँ लग रहै छी ने तऽ हमरा बहुते सुख चैन मिलैत रहै छै। यहाँ जा, यहाँ जाना के सुतल छियै ने, हमर मन की कहै छै बुझना छियै? कथी? जे बन के किताब तेरी तेरे सीने से लिपटा रहूंगा, दिल के करीब रह के तेरी धड़कन से ना करूंगा, बन के किताब तेरी। ओ भन निका गीत गाओ ना आ बाबू, निका गीत। कथी हम असगरे करैत रहबै? यहाँ नहि कहबै, यहाँ कहियौ। हमरा बतेते हेबे ने करे है। कहियौ ने, I am love, I am love. आके तू ना आबैत रहे गीत गावल ना। नहि बुझलियै? मने के एहन एहन कहलक I am love हाय मैं कर गया कहैत रहे ना। ना ना करते प्यार हाय है मैं मैं कर गया कर गया। तूने किया इनकार तो मैं मर गया मर गया। ना ना करते प्यार माया हाय मैं कर गया कर गया। ले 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 ले, कर गया कर गया। उलू लुलू मेरे बच्चा कते खुश रहे छी अहाँ रहे छी बाबू तऽ अहाँ नहि जानू कि हमरा आँखि के सामने से। हमरो तऽ मन सएह कहैत रहियै, अपनो आरके कतहु नहि जैतियै, एकेठिना रहितियै। हैं भए जाइ छै एहन एहन बात, अहाँके बाबूजी खाली खरीद। हे अपने बाजी ना आइ तऽ बुझा छोड़ दे, टाइम वेस्ट भए गेलै। काल्हि खुमा जेबो तऽ अथी पर बैरेज पर ने नाम झूले है आदमी सब, हेतै। उहे में झूलबै के ल बाबू। बात छियै मत पकड़ मांगे की बात की बात की बात छोड़ ना दे ओकर। की बात छियै? की कहै की बात छियै? छोड़ दही, छोड़ दही। ए तोरा आर के डर जे नहि। खेत देखै ला कहली हम जाइ छियै खेत देखै ला, खेत देखै ला, खेत देखै जाइ छियै। यहाँ से खेत देखै ला, यहाँ से, यहाँ से खेत देखै ला। हमरा बेटी का कतऽ छली तू? रा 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 या से तू कहली हम खेत देखै छियै, खेत देखै, खेत देखै जाइ छी। अरे ओकरा मारलो, ओकरा फसिया, ओकरा ओकरा फसिया न। तू कहली हम जाइ छियै खेत देखै ला, खेत देखै छियै। यहाँ से खेत देखना, यहाँ से, यहाँ से। नमस्कार, हम राम खेलान। नमस्कार, हम फूल चौबी। नमस्कार, हम सोनी देवी। आ नमस्कार, हम दसन। ई वीडियो जो हम सब बनेलू ह अहाँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेली। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के। आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा देबै ताकि हमरो नीक से सबके मन दबाब, खुश रहत। नीक से टनाक टनाक आ टनाक कमेंट लिखै ला नहि छोड़बै। उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सबके। जी जी नमस्कार। हमहूँ पढ़ै छी कमेंट से नहि कहू फूल चौबी नहि पढ़ै छै, हम तऽ सब कमेंट पढ़ै छी अहाँ सबके। हाँ। नमस्कार, प्रणाम सब गोटे के। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।